अरे तोरी सरवा जगले है कि पता चलि जेतै तऽ जैसे पकड़ा जेबै पकड़ा जेबै सुति रहलै। के भगवत हाँ बनुकवा तू हता याना याना ए घर में पागल छुकी तोर में पागल छी मैं के दुल्हा हमर कुछो नहि हेतै या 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 चुप बगल में दुल्हा छै पागल छी हाँ भगवान तू बता तक केना अरे कन्ना गाड़ी के डिक्की में आयल छलियो गाड़ी के डिक्की में बैठ के तू गाड़ी के डिक्की में बैठ गेलियो छोड़ दे दिया बात के करे मनसा अरे चुप अरे हमर दुल्हा देखते त की होत है पागल छी नहीं देखते नहीं देखते सुतल है छोड़ दे ना यार अरे एक मिनट आबै छी आबै छी अरे यार तू चुप इधर में आना कथी गए बात करी के यार ना जल्दी इम्पोर्टेंट बात करी के अरे पीछे सारी पर सुतल छी यार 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 निकल निकल निकले के कोशिश कर छै रुकना कते टाइम लगबै छै कते टाइम लगबै छै फोफी तू यार ना जल्दी आबै छी हे भगवान अगर देख लेते तो दुनू के कटते दुनू के मार देते लेकिन लड़का समझे वाला नहीं छे समझे वाला नहीं छे पनकवा यार यार चौकी तर में आना अरे सुन हमर बात ए बाहर निकल अरे बाहर निकल चौकी तरफ गुदर गुदर फुसर फुसर कर भी तो सुन के उठ जाता है चल बाहर में आराम से आराम से बाहर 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 बनुकवा हमर ससुर तो सुतल छै सुतल है ना जागल नहीं ना छै आराम से चल देख नहीं ले नहीं देखती चल तू तो मर बेबे हमरा नैहर से लगा सासुर तक दिमाग खराब नहीं कर कना कना गेलियै से हम जानै छी चल हे भगवान हे भगवान अहिले नै अहिले नै चल कतन बारिश दिसन चल कतऽ जेबै घरमे कोइ नहि ने रहै है नै आई बथान में कोई नहीं आ आ आ, पागल सन का आय पागल तू त घर तक केना कखनी चलि एलियै हम तऽ देखबो नहि केने छलियै रे जखन तोहर विदागरी भेलो तखनिए एलियै तखनिए हम गाड़ीमे जाके बैठ रहली डिक्कीमे डिक्की में डिक्की हे भगवान खाना खाना के डिक्कीमे पूरा साँस हमर बंद भऽ गेल छलो आय, अगर जे घर में कोई देख लेतौ तऽ की हाल होइतौ की हाल होइतौ बोलू अरे। आखिर एना किया तोरा से प्यार करै छै तऽ मरै जिए के कोई अथी नहि छै अरे मरै जिए के हम नहि सोचै छी कि कखन हमर जान जेतै आर कखन की हेतै अच्छा आब जब हमर शादी भऽ गेल तोरा प्यार छलकै हो हमरा खातिर ना प्यार छलकै हो आ जहिया कहैत रहियै कि हमरा से शादी कर ले शादी कर ले कही सबके लेकिन नहि अरे फोफी तोरा तो मालूम है कि हमर घर के आदमी कोई नहीं मान सके अच्छा तो नहीं मान सको जो ना घर के आदमी के लग रही है जो ना भाग ना घर के आदमी के लऽ के नहीं घर के आदमी के छोड़ के भागलियै बस ओकरा त्याग देलियै तोरा लऽ के भागबो छोड़ के भागल हिय तोरा लऽ के भागबो हमरा लगे भागबी है हाँ हे भगवान लेकिन ई रात में रात आ बिरात कुछ भी नहीं हम हम तो देखै कहै छी छी कि पूरा रात अते रुक कियाकि मन से सुतल है हमर दुल्हा जे हो से सुतल है बुढ़वा सुतल है रात में के जानते कि कतऽ गेलियै पूरा रात अते रुक आ तकर बाद काल्हि भोरे तू फंसबै लए चाहै छ तू अरे फंसबै लए नहीं चाहै छ 4 बजे भोरे तो से निकल जा 4 बजे भोरे हाँ ठीक छै हम अपन दोस्त के फोन करबै मोटरसाइकिल लऽ के एतै हाँ लेकिन भरि राति तोरा जे है से पूरा ख्याल रखऽ पड़तौ हमर अच्छा बाबा ठीक छै जा बुझा हमर कनिया तऽ एतै सुतल छलै कहाँ चलि गेलकै बुझा नया कनिया मनिया छलै कोनो तरहके बात छलै तऽ हमरा उठा लैके चाही आँय आ से देखक हमरा बुझा बाहर गेल है बाहर देखी कतहु जाइके छलै हमरा कहितै तेँ ने आँय आ से देखक अपने मने उठि के चलि गेलै देखै छै आ घरो खुलले छोड़ि देलकै आँय केम्हर चलि गेलै ये केम्हर गेलहुँ ये देख कतहु मिलै छै। केम्हर चलि गेलै अकेले? आँय, लगै छै कतहु नजर नहि आबै छै। नया नवेली दुल्हिन छलै। आँय, निकासे बारी करैके छलै तऽ हमरा कहिते, हम लऽ कऽ जैतियै। आइ राति बिराति कतऽ गेल हेतै अन्हारमे? आँय बाबू, बाबू। के छी, के छी? हम छिया, हम छिया हो। भाई, सुतो नहि दै छै तू ककरो। एते चहा के कतला उठै छ? की कहलियै भेलौ से? देखक ना, हमर कनिया अकेले घर में से उठ के देखक ना केम्हर ने केम्हर चलि गेलै, नहि मिल रहल छै। आवाजो मारलियै। सरवा नहि करले, सामने में सुतल रहत आ से गोल भऽ जाइ छै, बहु नहि सब रहै छै रे। दूर भाई बाबू। हँ, भाई। अरे हम नींद में चलि गेलियै आ अपने कखन उठलै नहि उठलै हमरा नहि कोनो पता तऽ आब हमरा की कहै छै? कन चला ने, कन चलक ने, अन्हार है, हमरा डरो होइया। कन केम्हर गेलै नहि गेलै। बहु करे में नहि डर होइ छलै आ जाय में डर होइ छौ रे? बाबू, हर हमेशा हमरा नहि तकल। हमेशा करै जा। मजाक कतला उड़बै छ हमरा? अब करे ला तऽ अब रहै जा। कनि चला ने हमरा साथे खोजे ला। अब केम्हर गेलै? देखै छ नजर कतौ है? ये केम्हर गेलौ ये? कमरो देखतो ते नहि छौ रे। केम्हर गेलौ ये? कमरो कहाँ देखै छौ रे? नजर आबै छ बाबू तोरा? कमरो ने आबै छौ, नहि गाछी दिस नहि कमरो। गेलै तऽ गेलै केम्हर? आ नया नवेली कनिया छै, आँय, ओकरा तऽ बेसी कतौ देखलो नहि छै। ओकरा केना देखल रहतै? आ से देखा केम्हर चलि गेलै, किछु समझमे नहि आबैया। आँय, देखते नहि छै कमरो। आहि रौ बा, बाबू हो। हँ बौआ। ई बथानी में के सुतल है हो? ओ तऽ के कुटुम्ब सब अपन चलि गेलो रे। ई के है तऽ? देखी ने उघारि के। ई के है? देखिए, अरे बा, देखा अरे हो तोरी बाबू के, हो। अरे तोरी के बाप रे। ई देखा कहैया है हमर कनिया, आ ई छौड़ा के है? अरे रे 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 रे। हाय हाय, के छाड़े? पाती पाती हम तोरा। मार बाबू। अरे तोरी बहिन, ठीक बुझै छै। तोरी बहिन। रे के छाड़े? के छा? सुनो हमर बात। चार हाथ तोड़ देबे रे। के छा? अरे बौई। चुप है, चुप है आप। आप तो बोल ही नहीं सकते हैं। हाँ? तोरी बहनी आई बियाह क के ये बेकिए आ वो पहला पहला दिन दोसर मर्दावा के बजा के यहाँ पे हनीमून मनाते हैं। हाँ, ये हाँ, एहन कोनो कोनो इस साल के पहले ऐ, नहीं छोड़ेंगे। हाँ, क्या छापा बात क्या छा? जेल में उड़ाइ देबो। बता रहे हैं ना, बता रहे हैं ना। बाहर। बाहर निकलो। आए। तो होइ छै। आए, तुम आओ। पाती पाती। ऐ, लाठी नहीं चलाइए, लाठी नहीं चलाइए। तू ऐ एकदम बूढ़े। टांग। यो सुनो। की आइए। बुझाइ छै रे? आइए तुम, तुमको हम छोड़ेंगे नहीं। क्या काले छाड़े? छोड़ के बात कीजिए, काले छोड़ के बात कीजिए। तुमको हम ठीक कर देंगे रे छड़ा। आए, तुम क्या सोच लिया रे? आए, कुछ नहीं सोचा, कुछ नहीं। चलिए काले। कुछ नहीं सोचा। काले छोड़िए। आए, पहले बताओ, बताओ क्या है? ऐ, मारिए नहीं। तू क्या ऐ, है? देखिए देखिए। तू क्या है कि हमारा बहू के लोग बथानी में सुता था? अरे ये हमारे गर्लफ्रेंड है, हमारे गर्लफ्रेंड है। गर्लफ्रेंड? हमारे गर्लफ्रेंड के साथ शादी कर लिया है, उल्टे जो है सो हमको मार रहे हैं। अरे वाह। अरे तुरी के गर्लफ्रेंड छै एकर। ये तुम्हारा गर्लफ्रेंड है? गर्लफ्रेंड आ है। तू इसका बॉयफ्रेंड है? बॉयफ्रेंड है, बचपन से यानी- प्यार करते हैं उनसे। मेरा मम्मी पापा नहीं माना और जो है सो उसको शादी हो गया। अरे और उसका भी वाह, मम्मी पापा नहीं माना। धोखेबाज। हाँ, ऐसे तू धोखा देती है? तुमको ये पसंद था तो इसी के साथ में शादी करना अरे चाहिए। वो तो राजी था, उसका मम्मी पापा नहीं तुम राजी झूठों था। में हमको गला में फांस फांस के आ गया ना। हाँ? क्या सोच लिया, हमारा जिंदगी बर्बाद कर दोगे? अब बर्बाद क्या करोगे, कर दिया है तूने। हाँ? आज नाम देख शादी देला। करके ये देख नाम लिया, वो अथी पहला कऽ पहला देला। दिन बॉयफ्रेंड के बुला के तुम बथानी में बुलाया नहीं, हम लड़का वाला गाड़ी में डिक्की में बैठ के आए हैं, डिक्की में बैठ अरे के। अरे तुरी के डिक्की में बैस गेलै। देख लहा, देख लहा, गलत लड़की पकड़ा गला बाबू, गलत लड़की आब पकड़ा की गला। करबिही? की आ ये करबिही? सब करबेल का हन मौसी, मौसी के तऽ हम छोड़बै नहि, तेरहो काम कऽ देबै। ओकरा फोन कऽ के बजबै छै बाबू। आँय, के बुझै है? बजा के पहिले। ई गलत फलत लड़की से शादी हमरा करा देलक। आँय, जकरा पहिले से बॉयफ्रेंड से चक्कर चलि रहल छलै, ओ हमरा साथे की खुश रहतै हो बाबू? आँय, अब की हेतै, अब की हेतै? अहाँके तऽ बकर बकर में करना ताहि जरूरी दुआरे छलै ना, छोड़बै नहि। जरूरी छलै बकर बकर छोड़बै करना। नहि। हाँ, हमर गर्लफ्रेंड है, ई है, ऊ है, एना कहली, ओना अरे कहली। सब अहाँके चक्कर बढ़िया में पीटतै तऽ हम बढ़िया। राइते राइते में कहली भागू भागू तऽ अहाँ कहली 4 बजे भोर में भागब, ताहि के चक्कर में एना भेलै। अब होते मौसी, होते ड्रामा। कुछ नहीं हेतै, कुछ नहीं हेतै, हिम्मत रखे के है बस, कोई आबो। सीधे में टांग हाथ तोड़ देबो रे भाई। जिंदगी का शायद को ए बूढ़ा ए गर्लफ्रेंड ए, बना दे बोले आप अपने गांव में रंगदार हैं, हम अपने गांव में बड़का रंगदार है। तोरा रंगदार है तो तुमको तो हम झाड़ देंगे ए, रंगदार कालर पर से हाथ हटा रंगदार ही झाड़ हाथ देंगे। हटा के बोलिए। अखन ते हम मौसी के फोन कऽ के अरे बताते किसी हैं। से कुछ नहीं होगा, किसी से किसी से मेरा कुछ नहीं होगा। अब ये हम बताते हैं खाली अहाँ हमर किया किया हुआ हमर मौसी अहाँ है अहाँ बात नहीं बदलब, अहाँ बात नहीं बदलब। हम कखन नहि बदलबै ई बंठा मर्दवा से हम डरै छी। हाँ बस तब देखियो जही से बनुकवा की करे। अरे ककरो से नहीं डरबे, सीना चीर देबे हम। जब तोरा में तक क्यों करते रे बाप का लुआ करते तोरा बुते रे। हेलो। हाँ हेलो। मौसी गे। हाँ चुनालाल की बात? हाँ की बात? हाँ तू गलत लड़की से हमरा बियाह करा देले। हाँ ठीक लड़की नहीं छै जे त ई त अथी हो गई। हाँ जकरा पहले से बॉयफ्रेंड रहते हाँ, से हमरा पर टिक सकैया कखनो कखनो नहीं टिक सकैया। आइ देखी बियाह कऽ के जानबे केलिए आ से देखी ओहि छौड़ा के बजा के हवे दोसर ठन हनीमून मनबै छलै ई। हाँ अब तू यहाँ कही मौसी केना हम एकरा ई घर में रखिए? दोसर छौड़ा के बोला के लिए आयल है। हाँ ताहि दुआरे कहै छौ मौसी तोरा जते जल्दी हो ओते जल्दी आ। ठीक छौ, आ तू। फोन हम आ रहल छी। ठीक छौ, ठीक छौ, राखै छौ। की काल को रे, की काल को? आबै है, आबै छौ, आबै है। आबै छी, ओकरो बेइज्जती कराय के अच्छा। अरे तुम लोग को पहले सोचना चाहिए। देखो अहाँ सब बाद में बात करब, अपना और चलू चलू चलै छी। अरे कहाँ जाना है? तुम यहाँ पे रहो, मेरा मौसी अगुआ है, उसको हम पूरा बात कह देंगे, तकर बाद तुमको जहाँ जाना होगा ठीक वहाँ है चला ठीक है, हम यहीं पे हैं, किसी से नहीं डरते हैं। हाँ, हाँ। ओ ना काका हम अपना बहिन पुत के बियाह करा देली, बियाह शादी ने कतौ होइ छलै आ तब हमरा फोन करके जल्दी आ जल्दी आ। आब की करियै हम फूट कऽ करे जे ओकरा चीर कऽ देखबै जे ओ केहन है नहीं है, देखै छियै की की होइ छै। आय, तुम तो बजबे नहीं करो। देखी मौसी ये ले या देखी यह छौड़ा, यह छौड़ा के साथे बथानी में छलो सुताल। आइए। अब तू कही अहाँ कैसन हो गेलियै आँ? ओते हम चोरा छुपा जैसन के देखलियै अहाँ तैसन हो गेलियै। चोरा छुपा के हम अपना बहिन पुत से बियाह कर देलियै, हम कहलियै अभियो सुधरि जेबै शादी बियाह के बाद, मगर अहाँ नहीं सुधरलियै ने। आँ? गेदाय गेदाय ना गाँव अहाँ सब करबोबै। हट। बड़ा कहै छलही संस्कारी छै। आँ? रे बौआ हम तऽ देखलियै, देखे सुने में देखी कते सुंदर छै। आँ? खराब तोरा लगै छै। हे! आ भीतर में कथी तऽ हम की जानी गेलियै। है मुंह कान सुन रही है, चल छुछुनरी वाला रखेगा, रखेगा चल छुछुनरी वाला। देखो एकरा बारे में अहाँ के मौसी के पता छल, पूछ लू पहले, पूछ लू। हाँ के मौसी तोरा मालूम छला? सब कुछ मालूम था इनको, सब कुछ मालूम था। बाज नहीं हो जाओ रे जब बौआ। बच्चा मौसी नहीं तो बाज नहीं हो जाओ। हमरा तऽ पता छलै आब तोहर बियाह शादी नहीं होइ छलौ कतौ, तब की करू? आ हम तो जीजाजी हमरा कहै छलै हमरा बेटा के बियाह करा दू, बियाह करा दू। करवा देलू। नहीं, नहीं, बियाह शादी नहीं हो रहा था तो मेरा ही गर्लफ्रेंड मिला था बियाह करवाने के लिए। हाँ? गर्लफ्रेंड को लक्षण नहीं यहाँ के होया कि शादी शुदा अरे तुम भे क्या गेलै। जानोगी हाँ? प्यार का महत्व, तुम क्या जानोगी प्यार, हम क्या हम जानते हैं दर्द। गदैया गदैया। आ तुम क्या जानोगी एक चुटकी सिंदूर का कीमत? हाँ, हम सिंदूर भर के मांग में लाए हैं। ना तो दूसरे को गर्लफ्रेंड को सिंदूर भर दिए तो बड़का कहलामी हो गए क्या, बहु वाला हो गए, वो नहीं टिकेगा। कथी बोले छिया? शादी बियाह होला के बाद जकरा से बियाह शादी छै लड़की ओकरे साथ रहै छै। आ यहाँ कैसन हो गेली? हाँ एते समझा बुझा के अहाँके कहली कि बियाह शादी जता हुए तता नीक से रहम, आब गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड के छोड़ि दू, तैयो अहाँ एता ले बोला लेलियै। ई हमरा हाँ? कहै छै दिल्ली में लऽ जाके रखबो। अरे दिल्ली में बम्बई कतौ नहीं जाके रखते, एकरा पूछो त खाए के सकरता छै घर में? अरे हटिए, हाँ? खाए के सकरता नहीं है, चलिए डार्लिंग। अरे सुनिए, देखते हैं देखते हैं मौसी, है जब कन्या। अब ये से ना हमको गुदाने की तो आगे जाके क्या गुदाने की कहीं हो उधर सकती है। अरे चुप ना, हम सब क्योंकि क्योंकि कहती है है गे सालों ने लगलो भुला गे लगे सत भतरी सनम, आ वादा कसम सब भुला गे लगे सत भतरी सनम। जानू एक दिन बात शादी मत के क्या बदलना। हुआ, ये तो सबटा बिसर गया, सालों नहीं लगने दिया। अब कहिए तो मौसी ऐसे में कैसे रखेंगे इसको? जानू इस अरे बउआ। इन लोगों के बातों में मत आना, मत आना इन लोगों के बातों हम में। समझाबै छी रे कन्या के। बउआ रे, इहे रखने की है तो कन्या के सही बात। इज्जत तक गिराइए दलको। एकदम राइट। ऐसे नीक हम तोरा दोसर घर में कऽ देबौ शादी। एकदम राइट। हमको नहीं, हाथ में हाथ छोड़ दे दीजिए दीजिए। एकरा। छोड़ हमको हाथ दीजिए। में हाथ में हो दे जा दीजिए। दी। हमको हाथ में हाथ दे हाथ दीजिए। में रे पगला गेली, हम कन्या के समझाबै छी ना रहतै। समझाता आइ आइ समझा देबी, काल्हि खुना भेने जाके फेर उड़ा देखू कर देबी। अहाँके कहै छी एक बेर शादी होइ छै 10 बेर नहि होइ छै शादी, आ जकरा संगे शादी होइ छै ओकरे साथे रहैके चाही। आँय आ गर्लफ्रेंड बर्लफ्रेंड कुछो नहि छै। जब तक जर जवान छी जबे तक गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड छी। रे बौआ। हाँ बाबू। एहन कन्या रहने कोन अथी, ऐसे छोड़ दिए एकरा। सही बात कला, सही बात कला, इसको हम नहीं रखेंगे, नहीं रखेंगे। तेहन तोर मौसी छौ आ तेहन फंसा देलको से नहि कहि। सही बात। अरे खराब लड़की फंसा देलको। एमे फंसाबे के कोन कथी बात रे? छै यौ जियाजी? हम तऽ कहलियै शादी बियाह हो जतै तऽ ई सुधरि जतै। अहाँ सब आराम से हम समझबै छी। जाय कहली फूफी ताई, अहाँ एना किया करै छियै? देखियौ तऽ अहाँके माय बाप कते दुख तकलीफ कऽ कऽ आइ दूगो रुपैआ जमा कऽ कऽ अहाँके शादी बियाह केलक, कते पैसा खर्चा भेलै बियाह शादीमे। आइ अहाँ जे एना करबै तऽ गाँव घरके लोक कते अहाँके माय बापके हँसत दुसत, की कहतै से देखी बियाह शादी कऽ देलक, ओकर बेटी तैयो भागि गेलै। आँय, दिमाग उमाग नहि काम करैए अहाँके? एना करबै आँय? अब जहाँ शादी बियाह कऽ देलक ओतऽ रहू नीक सनके। ई छौड़ा कथी अइ, 4 दिन रखत आ फेर भगा देत, फेर दोसर बियाह कऽ लेती। आँय? सही में? हाँ, सहिए कहै छी। तऽ अहाँके बहिन पुत नीकसँ रखतै तऽ? बहुते नीकसँ रखत। आ देखै छियै हमरा बहिनके घरमे ने हमर बहिन है, ने हमरा बहिन दिए कोइ नहि छै। आँय, एगो ससुर एगो घरवला यऽ, बनायब नीकसँ खायब रहब। आँय, कोइ चीजके कमी नहि छै हमर जियाजीके, सब चीज घरमे दालि चाउर, मारि खेती बाड़ी करै छी, मारि रुपैआ पैसा रखने छै, कहियो ने कोइ चीजके अहाँके दिक्कत होय। ठीक छै, जब ई कहै छथिन तऽ रहै छै, आ कुछो होतै तऽ हिनके कहबनि हम। अरे कोनो चीज होतै तऽ अहाँ हमरा फोन करब, हम अबै। आँय, आ वैसियो कोइ चीजके अहाँके दिक्कत होबे नहि करत। आ एकरा फेरामे कथी पड़ल छी? एकरा देखै छी घरो दुआर है रहेला कोनो चलो चीज- डार्लिंग, हाँ, चल। काट काट काट। हटिए। हम नहि जेबै, जो तू। नहि हम जेबै। सही में कहे माय बाबू शादी कऽ देलकै, आब ओकरा साथे तऽ ओकरा साथे ने रहबै, तोरा साथे हम किया जेबौ? अभी तू बैठ रहल छै। हाँ। भूल गेली? हाँ। अखन की कहली तू? हम नहीं बदलबो। सब बिसरि गेलियै। सब बिसरि गेली? हाँ, नहीं जेबो, जो चल जो, तू चल जो। एहन समय में आबि के तू धोखा देला, एहन समय में आबि के सोचने नहीं चली और हम तोरा से ई उम्मीद नहीं रखने चली। तू सही सही बता, तोरा घर में कोई हमर हमरा रखे ला नहीं माने हो, तू हमरा लऽ के भगबी तऽ कहाँ से खिएबी, की करबी? अरे चल जेबे बाहर। अच्छा, बाहर में तू खटबे, हमरो खटबेबे नहीं? हाँ, अइले रहब तऽ हम घर में रानी बन के रहब, एकरा घर में जो तू। हाँ, अब बहुते हो गेल प्यार मोहब्बत के डरामा। ठीक छै। जाओ निकल। ठीक छै। दाय गे दाय। अगर तोरा यह में खुशी मिले छौ तो तू यह कर, लेकिन हम भरि जिंदगी कुमारा रह जेबै, लेकिन शादी नहीं कर सकै छियौ। कहि दहक बाबू, अतऽ से चलि जेतै। मौसी। चलि जाय लए कहि दहक। रखबी ही की? रे बाटे नहीं है खाली। बौआ रे। नहीं, ओकरा हम नहीं रखबै। हाँ। सुनू नहीं ना। रखबै। क्या है, क्या है? सुनू ना। देखिए, हमको ऐसे मत परेशान करिए। सुनू ना। क्या? जे भेले से भेले, माफ कर दिया ना। माफ कर दे? हाँ। हाँ हाँ करते हो। आब नहीं एहन करबै। बौआ चुनालाल, आब कनिया के माफ कऽ दह। आब जे भेले से भेले, एक गलती तऽ भगवानो माफ कऽ देतै, इंसान के हाथ में कथी छियै? आ वैसियो हम जाइ छी, हमर भैंसी ने पारी बचा देने छी। आइए मौसी। हाँ। खीर सब वाला दूध पठा दे। हाँ, पठा देब, किया तऽ कोई है नहीं घर पर, आ मौसा तऽ देख छी बाहर रहै छौ। हम जाइ छी, आब दुनू कोई नीक सन के रही है, आ तू आब एम्हर उम्हर नहीं कहिया, आ नीक से ससुर के भोरे उठ कऽ चाय उय बना कऽ नाश्ता उस्ता हम दिअ। सब देबै, हमरा सब करे आबै छै। आ ठीक है बुआ रे, हम तऽ चलै छी तऽ। ठीक छै, गोर लागै छी। ठीक आ है। आ खूब खुशी रह। गोर लागै छौ मौसी, समझा देली ने ठीक से? हाँ हाँ, खूब खुशी रह। अच्छा ठीक है जीजा, गोर लगै छै। समझा देलियै ने? हाँ, समझा बढ़िया दिला। जेतै। आब हम चलै छी। बौआ, की करबी, आब गलती मानै छौ तऽ राखि ली, भगवानो माफ करै छै एक बेर। ठीक छै बाबू, तू सब कहै छह तऽ एक चांस और दै छियै एकरा एहि घर में जाओ रहै के। अंदर जाओ, लेकिन एहन गलती नहि ने आब करबै। ना। ठीक है, जाओ जाओ बाबू। हाँ बौआ। जा जा, तू पर जा, राति के झूठो के तोरो परेशान कऽ देलियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, कई तरह के बात भेलै हमरा घरमे। हैं, अक्सर गांव घर में घटना देखे के मिलत ई है कि शादी के बादो लड़की के आशिक ओकरा सासुर तक पहुंच जाइ छै आ एहि तरह के बात करे लगै छै। हैं, लेकिन एना नहि करैके चाही। लड़कियों के समझदारी होइके चाही कि कुमारिमे जे केलहुँ से केलहुँ, आब शादी शादी भऽ गेल, आब जे हमर पति भेल ओकरे नंग रही, से नहि करत तऽ आशिकके पाछा पड़ि जायत। हैं, लेकिन एना नहि करैके चाही। जे गलती हमर कनिया केलक हन, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। एनामे की हैत? सासुरोके इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टीमे मिल जायत आ नैहरोके इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टीमे मिल जायत।